जय बजरंग बली, ओम जिमाम जिमाम बिंग बिंग बो, तंग सस्ते न से तार चिपक गई छाती से। तंग जियो फाइबर की तार चेक करने आऊँ कितनी मजबूत है। ए हट जाइयो, प्रोटीन हक दूंगा मुंह। ए सही बंटी बेटा नहीं। नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटा के। तऽ अहाँ सब केहन छी? आशा करै छी कि अहाँ सब ठीक हैब। तऽ आइ अजित के एग्जाम है, तऽ आइयो जा रहल छी परीक्षा देबै लए। तऽ आब देखियौ आगाँ की सब होइया। ओहि दिन तऽ बारिशे हुअ लगल तऽ ब्लॉग ओते खास नहि बनल, तबो ठीक ठाक बनल, मगर बारिश हुअ लगल तऽ मूड कनि दोसरे भऽ गेल। आइ तऽ फिलहाल मे नहि हैत, एहि दुआरे धूप यऽ आइ बुझा रहल यऽ नहि हैत, पता नहि आगाँ जाकऽ की हैत, भऽ सकैया भऽ जायत, कोनो समयके कोनो ठीक नहि कहि सकै छी। देखै छियै हमरा आरके 4 आदमी छी, ओ आर पीछे यऽ। देखियौ आब बनल रहू ब्लॉग आगाँ देखबै छी। अभी तऽ फिलहाल हम अपने गाँवमे छी, एक तरहसँ कहि सकै छी अपने गाँवमे छी, अपने गाँवमे छी। चलू आगाँ आगाँ बढ़ै छी तऽ देखबै छी, बनल रहू ब्लॉग। देखियौ सुदै के तालाब देखियौ, देखा दे, ये सब बिहार में फेमस है ना। चलू आगा मिले छै दोस्तों। अभी जस्ट पहुँच गेलहुँ, देखै छियै गाड़ी लगा देलहुँ आ ओ जे हमरा साथे अबै रहए चंद्रशेखर, ओ आर अभी रस्ते में यऽ आ पता नहि कते पीछा यऽ। ओ कनि पीछा रहए ने, मतलब लेडीज रहए ताहि दुआरे दिक्कत, ओ स्लो स्लो अबैया। हमरा आरके तऽ फास्ट में एलहुँ ताहि दुआरे, नहि तऽ लेट, मतलब लेट नहि, मतलब टाइम भऽ गेल रहए ताहि दुआरे कनि फास्ट, मतलब फास्ट में एलहुँ। तऽ बनल रहू और हम देखबै छी, अबैया तऽ ओहो हम देखा देब। चलू बनल रहू, आगाँ हम देखबै छी। अजीत चलि गेल, एंट्री अजीत करि लेलक। आब शेखर मतलब जे सचुआ गेल रहए ओ आयल, आब ओ एंट्री करत। देखै छियै ओकर काज हमरे नहि यऽ, ओ अभी पहुँचल तऽ ओ आब ओ जायत। देखियौ ओहो आबि गेल, लिअ आब इहो जायत। ई रह दियौ, यहाँ लऽ के नहि जेबै। हँ मोबाइल लाबू। दोस्त आब ओहो चलि गेल तऽ आब जाइ छी गाड़ी लऽ। तऽ चलू जाय पड़तै। बैग ये देखै छियै, 4 आदमी रहै तऽ एगो आदमी बैग, 2 आदमी बैग लऽ के आयल रहए तऽ ओहो दिक्कत भऽ गेल। देखै छियै ओ मोबाइल ये, ई हम जाइ छियै डिक्कीमे दऽ देबै गाड़ीके डिक्कीमे। तऽ चलू बनल रहू और हम आगाँ देखबै छी और की देखायब। देखै छियै धूप तऽ यऽ, आइ कनि दिक्कत हैत। चलू बनल रहू, आगाँ हम देखबै छी। देखियौ एते गाड़ी लगेने छी, देखै छियै ओ गाड़ी रहल तऽ वएह ठाम चलै छी। बैग ये राखि दै छी, ताहिके बाद फेर बनबै छी ब्लॉग। बनल रहू ब्लॉगमे आगाँ। तऽ देख रहल छियै हम गाड़ीमे बैठल छी, आब अकेले बुझियौ तऽ अकेले छी, एगो बुझियौ अहाँ सब छियै तऽ अहाँ सब छियै ताहि दुआरे हमर टाइमो कटि जाइए। अहाँ सब नहि रहबै तऽ हमर टाइमो नहि कटतै बुझाइए। अकेले बहुत ज्यादा बोरिंग छै, अहाँ सबके ताहि दुआरे टाइमो कटि जाइए। तऽ फिलहाल ओहि दिनका से एगो चीज हम देखलहुँ चेक कतहु, मतलब ओहि दिनका से बहुते ज्यादा भीड़ कम यऽ। 6 तारीख के आयल रहू तऽ मतलब ज्यादा भीड़ रहए। अहाँ सब देखनहिए हेबै जे मतलब ओहि वला ब्लॉगमे जे ज्यादा भीड़ रहए, पता नहि मतलब ज्यादा भीड़ नहि है। देखै छियै ओहि दिना मतलब पूरे गाड़ी सब जे देख रहल छी पूरे भरल रहए। आइ कनि मनि यऽ, देखै छियै ने मतलब हल्का बल्का यऽ। ओहि दिना नर झकास रहए। निकलि गेलहुँ गाड़ी लए सँ, देखै छी कहलहुँ मतलब कहि देलहुँ जायब मार्केट। देखै छी रुकू, दूगो रास्ता छै, इहो दने जा सकै छी, इहो दने जा सकै छी। फिलहालमे हमर मोन छै कोनो दने जा सकै छी, देखै छियै कोनो दने जा सकै छी। तऽ एहि दने जेबै तऽ कनि दूरी पड़त, एहि दने लग पड़त। एनाहितो कॉलेज ओते सामने छै, चलू इएह दने चलै छी। ठीक छै, गाड़ी एनो लगल यऽ ने, एना गलत छै लगेनाइ नहि, मतलब अथी छै ने रोड छै तऽ अपना जाम लागि जाइए, ताहि दुआरे नहि लगबाक चाही। चलू और हम आगाँ जाइए तऽ देखबै छी, बनल रहू ब्लॉगमे। कॉलेजके गेट लग छी, देखै छियै इएह छै कॉलेजके गेट, जे कि अजीत तऽ दऽ रहल यऽ ठण्डामे एकदम, मतलब आब देखै छियै रौदामे छी, मजबूरिए है, रोडेमे घूमऽ पड़तै ने, आब की करि सकै छी, मजबूरी है। ओ अजीत तऽ दैत हैत एग्जाम, एकदम ठण्डा हवा लगैत हैत। हमरा तऽ एकदम रौदा देखे सकै छी अहाँ सब कते रौदा छै, कनि दिक्कत यऽ। चलू झंझारपुर देखै छियै आगाँ यऽ मतलब रोड, मेन रोड। चलू और हम आगाँ बढ़ै छी तऽ देखबै छी मार्केट नगर झकास यऽ, ठीक यऽ, गौडियासँ ठीक यऽ, एहि दुआरे गौडियासँ ठीक यऽ। देखै छियै तऽ मतलब अच्छा खासा मार्केटो बहुत ज्यादा लम्बा छै, गौडियासँ बहुत ही ज्यादा लम्बा यऽ। गौडिया से ठीक, गौडियो ठीक यऽ ने, गौडिया से ठीक ठाक यऽ। स्टेशन के बात करबै, स्टेशन तऽ हम नहि मतलब गेल छी अखन। दोस्त देखियौ श्रृंगारपुर के मार्केट सब देखियौ, दुकान सब देखै श्रृंगारपुर के मार्केट दुकान सब छै। भऽ सकै आवाज नहि अबै हैत, ज्यादा गाड़ी चलबै बहुत ज्यादा भऽ सकै आवाज नहि अबै हैत। प्रयास करै छी जे आवाज, आशा करै छी जे आवाज जाइत हैत, किएकि कनि आओर दोस्त भऽ जेतै तऽ भऽ सकैए नहि जाइत हैत, तऽ कनि एडजस्ट कऽ लेब, कम जाइत हैत। ई हैत श्रृंगारपुरके एन एच पे मिलल यऽ, ताहि दुआरे बहुत भऽ सकैए इएह दुआरे बहुत ज्यादा चलै, बड ज्यादा चलै। देखियौ ने बहुत ज्यादा बहुत ज्यादा चलै, एन एच पे मिलल यऽ ने, ताहि दुआरे साइड लगैए। ई रास्ता गोदाम ये दिसन जाइए, देखै छियै नहि ई नहि आगाँ जाइए, आगाँ वाला ओ तऽ ट्रक के लगल जे देखलहुँ हम गोदाम ये टाइपके। खैर छोड़ू, गोदाम तार सब बुझाइ छै बहुत ज्यादा। बाहरमे दोस्त उसनै छै यौ, केना रहै छै, मतलब जे एग्जाम देबै लए आयल छै केना रहै छै पता नहि यार। बाहरमे तऽ उसनै यऽ, बहुत ज्यादा धूप छै सहीमे, बड ज्यादा मतलब उसनै छै एक तरहसँ कहि सकै छी। देखै छियै ने मतलब केना रहैत हेतै उएह बुझै छै। तऽ अपन जकरा लऽ कऽ आयल एग्जाम देबै लए ओ डर रहल यऽ आब आबै, जे साथमे आयल छै ओ अपन कष्ट भोगि रहल यऽ। देखै छियै ने फेर एते मतलब रौदामे, ताहिके बाद यऽ जतऽ भी यऽ मतलब गर्मी तऽ लगैत हेतै। देखै छियै धूपे एते छै तऽ धूप तऽ लगैत हेतै ने। चलू पानि पी लै छी, ताहिके बाद बनबै छी खाना। दोस्त पानि तानि पी लेलहुँ, आब छायामे बैठल छी। देखै छियै ने आब बुझाइए कनि शान्ति यऽ दिलके, बहुत ज्यादा धूप रहए। देखै छियै ने पसीना पसीना भऽ गेल, एकदम चेहरा पीला पीला भऽ गेल। फिलहालमे आब 11 बजे गेल और 1 घंटाके बाद यऽ, 1 घंटा 1.5 घंटा 12 बजे तक यऽ शायद, बुझियौ लेटेस्ट 12:30 बजे तक। तऽ 12:30 बजे तक नहि वेट करऽ पड़तै, तऽ आब बनल रहू, आब अथी तब देखबै छी लग। 2000 years later. दोस्त टाइम भऽ गेल, अजीत के निकलैए वाला हैत, किएकि अभी एगो दूगो स्टूडेंट सब निकलल, तऽ अजीत अबैए तऽ हम देखबै छी। तऽ बनल रहू ब्लॉगमे, अजीत यार अबैए तऽ पूछै छी एग्जाम यार केना गेल, तऽ निकलऽ दियौ तऽ हम देखबै छी, बनल रहू ब्लॉगमे। दोस्त आबि गेल, देखियौ बहुते देरके बाद आयल। आब बुझाइए एकरा आरके परीक्षा खतम भऽ गेल, नहि एगो आओर यऽ 13 तारीखके, पूछै छी केना एग्जाम गेल। रुकू हमरा उतरऽ दिअ, देखै छियै कै पर हम बैठल रहू। अरे वएहमे छै बैग, देखै छियै एकरा आरके आयल बैगे बैग भुकैया। केना गेलै एग्जाम? एग्जाम केना गेलै? अच्छा बढ़िआँ गेलै एग्जाम, कनि ज्यादे भारी बुझाइ। चलू तऽ हमरा आरके निकलै छी तब देखबै छी। निकलि गेलहुँ आब घरके लेल, घरो पर जाय पड़तै ने, ज्यादा टाइम भऽ गेलै, भऽ गेल पानि तानि पी जाइ छी आब घर पर। आब देखियौ कते टाइम लगैए जायमे। फिलहालमे आशा करै छी आवाज अबैत हैत। आज की एग्जाम खत्म, जशन हो जशन हो। आज की एग्जाम खत्म नहीं भेलै ने, अखन तऽ एगो और बाकी यऽ। चलो और आगा चले तब दे देखी बदल दो ब्लॉग। दोस्त हमर क्लासमेट सब पढ़े निकाल रहा, रुको हम देखबै छी। रहै छै क्लासमेट छी, हमरे आरके क्लासमेट है। हम आशा करी हैत शायद, अभी तऽ फिलहाल नहीं पता है कि नहीं तऽ भऽ सकैए हैत। करू मस्ती, हमरा एगो मस्ती करि रहल छी। मस्ती करू मस्ती, एंजॉय लिअ। मामू आर के पीछा करू हमरा आर के, पीछे रहेगा मामू आर। चलो आगा चले। गाड़ी चलबे में बेसी अजीत, ताहि दुआरे कुछ बजलो नहीं अजीत। कते मस्ती करैए ने मत पूछू यार। दोस्त चटिया से निकल गेलो, लेकिन एक सेकेंड अजीत दोस्त, आशा करै छियै ई ब्लॉग बहुत अच्छा लगल हैत अहाँ सबके। तऽ अच्छा लगल तऽ सब्सक्राइब, कमेंट, शेयर सब चीज कऽ देबै। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक लेल। चलो जा भोसड़ी के।